प्रशांत किशोर जीके एकटा बातसँ हम सहमत छियनि। ओ कहने रहथिन अपना बेटाके लेल सोचू। ई बात सही कहलखिन जे ओ अपना बेटाके लेल जरूर सोचलखिन, एतुका जनताके लेल नहि सोचलखिन या एतुका कार्यकर्ताके लेल नहि सोचलखिन। जे कार्यकर्ता हिनका कन्धासँ कन्धा मिला कऽ चललनि हुनका टिकट नहि दऽ पेलखिन ओ। हवाई लैंडिंग भेलै एतऽ, हर जगह भेलै। तऽ ओ कहने रहथिन अपना बेटाके लेल सोचू, अपन टिकट बेच कऽ अपना बेटाके लेल जरूर सोचि लेलखिन। 2, 4, 5 हजार करोड़ रुपैआ जरूर ओ कमा लेथिन, तकर बाद फेर हिनका नहि देखबनि अहाँ। 5 सालके बाद, 10 दिनके बाद अहाँ फेर हिनका नहि देखबनि। मतलब अहाँ सब एहि बेर सरकारमे कोनो बदलाव नहि देखबै? एकदम नहि। की नाम भेलै अहाँके? रामदयाल यादव। की यादव जी, की एहि बेर बदलाव देख रहल छियै या फेरसँ नीतीश कुमार? नहि नहि, बदलाव हेतै। बदलावमे किनका देख रहल छी? हमसब तेजस्वी यादवके देख रहल छियनि। तेजस्वी यादवके देख रहल जी छियै। आओर एतुका जे विधायक छथि हुनकर काजके केना देखै छियनि पछिला 5 साल या? ओ तऽ किछु नहि केला हमरा सबके लेल अभी तक। हमरा सबके कहलखिन चौकसँ अहाँके रोड बना देब, नकटा तक पुलिया बना देब, फाटक बनायब, किछु नहि केला। हमरा सबके सब नठकिते रहला तऽ आरो कोनो काज नहि केलथि। की बदलावमे की लागैए तेजस्वी यादवके अयलाके बाद की सब बदलाव भऽ जेतै? आब हुनकर प्रस्ताव जे अपन रखतथिन हुनका अनुसार जे छै काम हेतनि। हुनकर अपन जे छै सरकार बनतनि, जे घोषणा करै छथिन ओहि आधारपर अपन काम करतथिन, भऽ गेलै। मतलब बदलाव देख रहल छी। एकदम। अहाँके की नाम भेलै बाबा? आदरणीय मोहन बाबू आओर लक्ष्मी नारायण ठाकुर कहलखिन हँ, ओहिसँ हमहूँ सब सहमत छी। अहाँ अपन बात कहियौ ने। ओहिसँ सहमत हमसब ओही ग्रुपमे छियै। की मतलब नीतीशे कुमार के फेरसँ? जे सब ओ दुनू गोटे लक्ष्मी नारायण ठाकुर आदरणीय मोहन जी एकटा बात कहू जे विपक्ष कहि रहल छै ओ बूढ़ भऽ गेलखिन हेँ, तऽ बूढ़ा के फेरसँ किया, कोनो नवयुवक के किया नहि? तऽ हम कोनो हुनकासँ कम उम्रमे छी की? 75 से 76मे ओहो सब जा रहल छथि, हमहूँ सब जा रहल छी, हम कोनो नवयुवकमे नहि अबै छी। तऽ ताहि दुआरे की कहै छै जे ओ कहलनि आदरणीय मोहन झा आओर लक्ष्मी नारायण ठाकुर आदरणीय, ओहीसँ सहमत हमहूँ सब छी। चलू ठीक छै। नीतीश कुमारके कोन कोन काजसँ खुश छियनि जे लगैए जे बड्ड काज भेलैए हुनका की करता केओ नहि, किछु नहि जनै छै एहि चीजके। मतलब 125 बिजली यूनिट फ्री केलखिन हेँ, 1100 रुपैआ वृद्धा पेंशन केलखिन हेँ। काल्हि की हेतै एकर केओ भविष्य भगवाने जनै छथिन। एकर केओ मालिक नहि छै। आ ओहो एकटा महिलाके देलखिन हेँ, कोनो कोनो महिलाके देलखिन हेँ, आओर तऽ ककरो देलखिन हेँ नहि। मतलब सब घरसँ महिलाके भेटबाक चाही, सएह ने अहाँ सब? तऽ अरे बा, भेटबाक चाही तऽ सबके भेटबाक चाही। क्या जीविके एकटा ई पृथ्वीमे जीतै कि आओर केओ जीतै? बताउ, अहीं बताउ। ई जीविका समूह तऽ बनायले एहि लए गेल रहै कि हर घरके महिला ओहिसँ जुड़ि जायत, तऽ आइ तक जे नहि जुड़ल छलखिन भऽ सकैए एहिके बाद आब सभ महिला ओहिसँ जुड़ऽ चाहथिन, इएह उद्देश्य रहै छै योजना। ककरो ई छै जे ककरो अकल छै जे जीविकासँ जुड़ि गेलै, आ यदि हमरा अकल नहि छल, हम नहि बुझऽ पेलियै, नहि जीविकासँ जुड़लियै, तऽ की हमरा भेटै या नहि भेटै? सबके भेटबाक चाही। सबके भेटबाक चाही, बड़का छोटका सब। देखियौ, मतदाता सबमे इएह बात केलाके बाद बहुत नीक लागैत रहै छै सुनि कऽ जे अलग अलग मतदाता की सब कहि रहल छथि। सबके अपन अपन पॉइंट्स छनि, सबके अपन अपन बात छनि। की नाम छै? राजू कुमार शाह। अहाँ युवा छियै, ककरा देख रहल छियै एहि बेर सरकारमे? बदलाव देख रहल छियै या फेरसँ नीतीश? हमसब तऽ नीतीश कुमारके देबै, एन डी ए के देबै। किया युवा कहै छै एहि बेर सब युवा संगे छै, मतलब या तऽ जनसुराज दिस झुकाव छै या तऽ फेर तेजस्वी यादव जे दावा कऽ रहल छथिन हम एबै तऽ हर घरमे सरकारी नौकरी दऽ देथिन, तऽ ओहिमे अहाँके नहि लागि रहल छै जे हँ सरकारी नौकरी दुआरे हमरा हुनका वोट देबाक छै? ई सम्भव छै जे हरेक परिवारके सरकारी नौकरी दऽ देथिन? ई लिख कऽ देथिन? मतलब ई झूठ के दावा कयल जा रहल। चुनावी प्रलोभन छै। नीतीश कुमार के सरकार से एते संतुष्ट किया? मतलब की लागै छै जे की सब काज भेल छै और आगू अगर फेर से जनता मौका दै छनि तऽ की सब काज आगू देखै छियै जे ई हेबाक चाही? शिक्षा क्षेत्र देखियौ या स्वास्थ्य देखियौ, रोडके स्थिति देखियौ, पहिलेसँ बहुत बेहतर छै। शिक्षामे आओर सुधारके जरूरत तऽ छै। जरूरत छै, लेकिन समय एक बैग नहि ने भऽ जेतै, एहिके लेल समय देबऽ पड़तै। जे अहाँ 10 साल 15 साल समय देलियै, 5 साल आओर दियौ। तऽ की लागै छै एहिबेरका चुनावके जे देख रहल छी, अहाँ सब युवा छियै, बहुत जगह घुमैत हेबै, रुझान किनका तरफ छनि? फेरसँ नीतीशे कुमार आ कि लोक बदलाव देख रहल? बदलाव सम्भव अभी एहि 5 सालमे तऽ नहि छै, आगाँ देखियौ। अच्छा, ई जे तेसर पार्टी विकल्प बनि कऽ एलै जनसुराज, लगलै जेना नहि किछु हवा मतलब बदलि देलकै, लगलै लोक विकल्पके रूपमे ओकरा देख रहल छै ओहि पार्टीके, तऽ आब की लागि रहल छै जमीनी की हकीकत छै? सोशल मीडिया अपना जगह छै, बहुत रास चीज देखाइ छै, ओतऽ लागै छै जेना जनसुराजेके सरकार बनि जेतै या फेर कखनो लागि रहल छै तेजस्वी यादवके सरकार बनि रहल छनि, पर जमीन पर की देख रहल छी? प्रशांत किशोर जीके एकटा बातसँ हम सहमत छियनि। ओ कहने रहथिन अपना बेटाके लेल सोचू। ई बात सही कहलखिन जे ओ अपना बेटाके लेल जरूर सोचलखिन, एतुका जनताके लेल नहि सोचलखिन या एतुका कार्यकर्ताके लेल नहि सोचलखिन। जे कार्यकर्ता हिनका कंधासँ कंधा मिला कऽ चललनि हुनका टिकट नहि दऽ पेलखिन ओ। हवाई लैंडिंग भेलै एतऽ, हर जगह भेलै। तू कहने रहथिन अपना बेटाके लेल सोचू, अपन टिकट बेच कऽ अपना बेटाके लेल जरूर सोचि लेलखिन। 2 4 5 हजार करोड़ रुपया जरूर ओ कमा लेथिन, तकर बाद फेर हिनका नहि देखबनि अहाँ। 5 सालके बाद, 10 दिनके बाद अहाँ फेर हिनका नहि देखबनि। मतलब अहाँ सब एहि बेर सरकारमे कोनो बदलाव नहि देखबै? एकदम नहि। देखियौ, ई किछु युवा छथि आओर हमरा लगैए कि युवा जे कहि रहल छै जे युवा एहि बेर बदलाव देख रहल छथिन, तऽ हम युवो सबसँ तैँ बात कऽ रहल छियनि। अहाँके की नाम? निशान ठाकुर। अहाँ की हिनकर बातसँ सहमत छियै या फेर बदलाव देख? बिल्कुल सहमत नहि छी हिनकर बातसँ। नीतीश कुमार जी अब बिहारके नेतृत्व करऽके लेल सही मानसिक स्थितिमे नहि छथि ओ, तऽ बदलाव बिल्कुल निश्चित चाही। बदलाव बदलावके रूपमे किनका देखै तेजस्वी यादवके देख रहल छी, ओहिसँ नीक तऽ कैंडिडेट हमरा नहि देखा रहल छथि। अखन युवाके लेल नीक सोच रखै छथि, नीक कामो केलखिन हेँ। 17 महीनाके सरकारमे रहलखिन तऽ ओ बहुत किछु केलखिन हेँ। एतेक दिनसँ सरकार छलखिन हेँ नीतीश कुमार, किया नहि ओ बहाली भेलै जे ओ 17 महीनाके कार्यकालमे हुनकर भेल रहनि? भले ओ क्रेडिट ओ अपने ऊपर लऽ लेलखिन हेँ, लेकिन बहाली तऽ हुनके कार्यकालमे भेल रहनि ने। तेजस्वीके अहाँ एक सेकेंड, अहाँ युवा छियै, पढ़ल लिखल छियै, हम अहाँके बाजऽसँ नहि रोकि रहल छी, पर जखन हमरो किछु नॉलेज अइ तऽ क्रॉस तऽ करबे करब। कैबिनेटमे ककर चलै छै, मुख्यमंत्रीके कि जे उप मुख्यमंत्री रहै छथिन हुनकर? हुनकर साइनिंग अथॉरिटी नीतीश कुमारके छलनि हेँ कि हिनकर? बिल्कुल सहमत छी अहाँके बातसँ जे ओ नीतीशे कुमारके रहै छनि, मतलब जे मुख्यमंत्री रहै छथिन हुनके साइनिंग अथॉरिटी आओर बाँकी चीज रहै छनि, लेकिन कार्यकालमे ओ सहयोगी छलखिन हेँ ने, तऽ ओहिसँ पहिले ओ किया नहि भेलै? ओ 17 महीनाके कार्यकालमे किया भेलनि हिनकर? अगर किछु नहि हेतनि तहन तऽ नहि किछु भेलै। अच्छा, ई पता अइ जखन तेजस्वी यादव उप मुख्यमंत्री छलखिन तऽ हुनका लग कोन डिपार्टमेंट छलनि सबसँ इम्पोर्टेंट? बिल्कुल, ताहिमे कतेक काज भेलै? ओहिमे ठीक ठाक काम भेलनि हुनकर ओ 17 महीना। अहाँके नहि, अहाँके नहि पता अइ, डाटा रिसर्च करबै, ओहिमे अहाँके पता चलत जे स्वास्थ्यमे बिल्कुल काज नहि भेलै जे हुनकर डिपार्टमेंट। काले हुनका लग 17 महीना के रहनि, इहो तऽ देखियौ अहाँ एतेक दिनसँ अपन डिपार्टमेंटमे काज करितथिन ने, नौकरी किया देबऽ लगलखिन हुनकर डिपार्टमेंट? सहयोग भेलनि ने हुनकर कि नहि भेलनि? ओ रहितथिन तऽ ओहो काम होइतै धीरे धीरे सुधार। 17 महीनामे तीर नहि मारि देथिन ओ। ई अहाँके मत छी। मानसिक स्थिति हुनकर बिल्कुल सही नहि छनि। ओ अपन डिसीजन लेबऽ डिसीजन मेकर ओ छैथे नहि। ओ मतलब बीजेपी के कंधा पर राखि कऽ बंदूक चलाबै छथिन, बीजेपी हुनका कंधा पर राखि कऽ बंदूक। कोनो डिसीजन हुनकर सेल्फ डिसीजन मेकर होबक चाही। बिहारके नेतृत्व कऽ रहल छी अहाँ, अहिना थोड़े छै। आ मानि लिअ ओ किछो बाजि दै छथिन, किछो कऽ लै छथि, तऽ अपना अगर एकटा पॉइंट अहाँ बहुत सुन्दर बजलहुँ हँ जे किछो बाजि दै छथिन, किछो कऽ लै छथिन, तऽ अहाँ जिनका नेतृत्वकर्ता बनाबऽ चाहि रहल छियनि तेजस्वी यादवके, ओ कहि रहल छथिन जे हर घर ओ सरकारी नौकरी देथिन। एखने हम हिनकासँ वएह बात पुछलियनि तऽ ई कहलथि हँ एज अ वोटर जे ई सम्भव नहि छै। की सम्भव छै, हमरा पुछलथि हँ। ऑब्वियस एज अ पत्रकार हम कहब जे बिल्कुल सम्भव नहि छै। तऽ अहाँके की लागि रहल अइ, ओ इएह सएह नहि बाजि रहल छथि? ओ बिल्कुल सही बात है अहाँके जे ओ हर घरमे देनाइ तऽ पूर्ण मतलब सम्भव नहि बुझा रहल है, लेकिन ओ एता तऽ बेहतर जरूर हेतै। ई अहाँके मत अइ आओर अहाँके अधिकारो अइ। अहाँ बदलाव देख रहल छी आओर हुनका आना चाहि रहल छियनि, ई अहाँके मत अइ, बिल्कुल अहाँ बाजि सकै छी। जी। आओर की की सुधार भऽ जेतै अहाँके लगैए? सुधार हेतै, बेहतर हेतै। एखनसँ तऽ काफी बेहतर सुधार हेतै, एते उम्मीद है। नया छथिन, युवक छथिन, ओ काम हेतै। सुनलहुँ अपने सब, एकटा युवा कहि रहल छथि जे फेरसँ नीतीशे कुमार, जे तेजस्वी यादव दावा कऽ रहल छथि हर घर सरकारी नौकरी, ओ झूठ छै आओर ई सम्भव नहि छै, आओर एकटा युवक कहि रहल छथि जे हुनका अयलासँ बदलाव हेतै। तऽ जरूरी छै एहन एहन जे मतदाता सब छथि सबके मत अलग छनि, आओर अपना सबमे कहले गेल छै जे मुण्डे मुण्डे मतिर भिन्ना, आओर इएह जरूरी छै। लोकतंत्रके इएह सबसँ नीक चीज छै जे लोक अपना हिसाबसँ चीजके तय करै छथि जे हमरा कोन बटन दबेबाक अइ आओर ककरा मतमे अपन मतदान करबाक अइ, आओर ई हुनकर अपन अधिकारो छनि, ओ जिनका चाहे हुनका वोट कऽ सकै छथि, आओर लेकिन वोट जरूर करबाक अछि। हम सबसँ इएह अपील कऽ रहल छी आब हरेक वीडियोमे जे अहाँ किनको वोट दियौन पर वोट जरूर करू, कियाकि जरूरी छै, ई अहाँके अधिकार छी, आओर 5 सालमे कोनो विधानसभा चुनाव लेल अहाँके एके बेर मौका भेटैत अछि जहन अहाँ अपन मत दै छियै, चाहे अहाँके जे पसन्द होयत, अहाँ चाहे फेरसँ नीतीश कुमारके देखऽ चाहियनि या बदलाव देख रहल छियै, पर मतदान जरूर करू। बनल रहू मिथिला मिररके संग, अहिना अलग अलग विधानसभामे जाकऽ मतदाताक मोनक बातक लऽ कऽ अपने लोकनिके सोझा आयब। धन्यवाद, नमस्कार।